हेलो, की हाल छै अहाँ सबके? स्वागत करै छी अहाँ सबके अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिला पर। हम आयुष कुमार झा अहाँ सबके जे पैघ लोक छी हुनका गोर लागै छी। आइ एगो कहानी सुनाबऽके अहाँ सबके इच्छा केलक तऽ सोचलियै अहाँ सबके सुनाबी, वीडियो कॉले पर सुनाबी, वीडियोए पर सुना सकै छी। तऽ अहाँ सबके सुनाबऽके लेल, कहानिए सुनाबऽके लेल हम ई वीडियो बनेलहुँ हेँ। की होइ छै, एगो बुजुर्ग आदमी जे छै से मरि जाइ छथिन। तहन ऊपर जाइ छथिन ने तऽ हुनकासँ हुनकर गाँवके लोकसब पूछै छनि कि यौ फल्लाँ बाबू, की हाल समाचार छै गाँवके? तऽ गाँवके हाल समाचार सुनबै छथिन कि बहुत बढ़िआँ। फेर हुनकासँ पूछल जाइ छनि कि तू अपन हाल समाचार सुनाबऽ, गाँवके हाल समाचार तऽ सुनेलऽ। तऽ आदमीके आँखिसँ नोर आबि जाइ छै। ओकर बाद ओ आदमी कहै छै, किछु लाइन, किछु पंक्ति सुनाबै छै। कहै छै कि पेट काटि काटि बाल बच्चाके पोसलहुँ, पेट काटि काटि बाल बच्चाके पोसलहुँ, बेटी बिआहमे बाड़ी बिका गेल। सुनि लियौ, पेट काटि काटि बाल बच्चाके पोसलहुँ, बेटीके बिआहमे बाड़ी बिका गेल। परसू छल द्वादशा हमर, परसू छल द्वादशा हमर, सुनै छियै हमर घराड़ी बिका गेल। तऽ इएह स्थिति छै आइ काल्हिके अपन सबके जे हाल अइ। हमरा नहि बजबाक चाही जे एगो आदमी छै जे पूरा जीवन अपन कष्ट काटिकऽ एक एकटा पाइ बचबैए, किछु नहि करैए, किछु नहि खाइ पिबैए, एक एकटा पाइ जोड़ैए आ ओकरा भोजमे दे रसगुल्ला दे चलि रहल अइ। नहि हेबाक चाही। आ ओहो आदमीसँ हम ई कहऽ चाहै छियनि जे हमर बड़ बुजुर्ग हमर वीडियो देखैत हेता जे भाय अपन जीवनके मौज लिअ, कियाकि मरलाके बाद रसगुल्ला चलबे करै छै। तऽ रसगुल्ला नहि चलै, रसगुल्ला चलै, लेकिन अपनो जीवन अहाँ कनि बढ़िआँसँ बिताउ। बुझलियै? एहन नहि कि भाइ साहब अहाँ कष्टेमे जी रहल छी आ एम्हर छै जे भऽ रहल छै ललका उजरा। चलू, धन्यवाद।